भोगी दाता भोग विलास, भोगी दाता भोग विलास, भोगी दाता भोग। एकदम आनंद रहो बच्ची। अरे हाँ बाबा। हम यहाँ देखे हैं कि बहुत बड़ा यहाँ पे काल मंडरा रहा है, समस्या है। हाँ बाबा हाँ। ग्रह है। हाँ बाबा ठीक है कहै छियै। तभी हम लोग यहाँ आए हैं। हाँ। जहाँ हम लोग समस्या को देखते हैं हाँ। वही पहुँचते हैं। हमर दूल्हा जे कमाई छै एको गो रुपया नहीं रहैया घर में, पता नहीं कहाँ से सब लाबै छै, कुछ कहाँ से- बताएंगे, सारा समस्या बताएंगे कि क्या क्या ग्रह है, हाँ। क्या क्या ग्रह है यहाँ पे, क्या क्या कलश मंडरा रहा है, हाँ। कौन कौन यहाँ नजर लगाए हुए हैं, हाँ। सारा हाँ बाबा। बताएंगे। हाँ बाबा हमरा पहले बैठिए, बैठिए पहले। अच्छा ठीक है बाबा। बेटा भुजंगी। हाँ बाबा सुरंगी। बैठ जाओ। बाबा तनी हमरा अच्छा से देखू घर दुआर के, एते कमा के लबैया हमर दूल्हा, एकोटा रुपया नहीं बचैया, ओहि पर से माल जाल ई सब एते परेशान रहै छै से की कहू बाबा। बाबा, ए तनी कुछ- बचिया, हाँ। तभी तो हम यहाँ आए हुए हैं, जहाँ पे हम संकट देखते हैं हाँ। वहीं पे पहुँचते हैं। बचिया। हाँ बाबा। क्या क्या तुम्हारे साथ हो रहा है, हाँ। क्या होने वाला है, हाँ। हम सब कुछ जानते हैं। बताओ, हाँ, बोलो। तुम्हारा पति बहुत सारा पैसा कमा के लाते हैं, हाँ। लेकिन एक भी पैसा तुम्हारे हाथों में नहीं टिकता है। हाँ बाबा, हाँ, हाँ, ठीक है, सच कहै छियै। बात है? हाँ बाबा, एकदम सच कहै छियै। और हाँ। इतना ही नहीं, हाँ। तुम्हारे पड़ोसी हाँ। तुमको देख करके हमेशा जलती रहती है। हाँ बाबा, ई तो एकदम अहाँ बिल्कुल सच कहै छी, तऽ सच बात है बाबा कि हमर दूल्हा जे कमा के लायत ना, हाँ। हमर पड़ोसी के देखल नहीं जाइ छै तऽ धच्चा बड्ड जलत। बुझलियै? और इतना ही नहीं, हाँ। अगर जब भी तुम कुछ करना चाहती हो, हाँ। तो उसमें कुछ ना कुछ रुकावट हो जाता है। माय के माय, हाँ ये बाबा, ये बाबा, यहाँ के हाथ जरै छै बाबा, ये हमरा ठीक कऽ दे घर दुआर के बाबा, ये अहाँ ठीके कहै छी बाबा, यो किछु नहीं और कऽ पाबै इतना छी। ही नहीं, हाँ। तुम्हारे नसीब में मैं देख रहा हूँ हाँ। कि तुमको ऐसा ग्रह लगा हुआ है हाँ। कि तुमको कभी भी बच्चा नहीं होने वाला है। माय के ये बाबा, यो है कोई उपाय लगो जब बाबा, तक यो। ये ग्रह नहीं हटेगा, हाँ। तब तक तुमको कभी भी बालक नहीं होगा। ये माय के बाबा यो, जब अहाँ एते कुछ जानबे करै छियै त कनी हमरा ई भलाई कर दे बाबा यो, कनी हमरा ई बेटा भुजंगी, चावल निकालो इसमें से। हे भगवान बाबा यो, यो अभी हमरा- दिखाता हूँ बच्ची। हाँ बाबा। कि कैसा कैसा ग्रह घेरा हुआ है। हाँ, ये कभी बाबा भी यो। तुमको आगे नहीं बढ़ने देता है। जैसे ही तुम आगे बढ़ना चाहती हो, हाँ। कि तुम पर वो काल मंडराने लगता है हाँ, ये बाबा और वो ठीक है, तुमको कहै छै आगे नहीं बाबा बढ़ने। यो। देखो, हाँ। अभी मैं दिखाता हूँ, उस ग्रह को निकालता हूँ, तुम्हारे सामने दिखाता हूँ। देखो ये चावल है। हाँ। और देखना, हाँ। अगर तुम पर ग्रह होगा, हाँ। इसमें आग लग जाएगा। चावल में आग लग जाएगा? हाँ, आंखें बंद कर लो बच्ची। ठीक है बाबा, हम बंद कर लै छी। ओ देखो, आंखें खोलो, देखो। बाबा, हे भगवान, ठीक है, देखो। कहै छै बाबा यो। हे भगवान। वो बच्ची देख ली ना? हाँ बाबा, कि देख तुम्हारे ली पर यो। कैसा कैसा ग्रह है। हाँ, ये बाबा सुनो यो। बच्ची, हाँ। आप इसको हटाने के लिए हाँ। तुमको 1 तोला सोना देना पड़ेगा। कि माँ, ये, ये और बाबा। इतना ही नहीं, हाँ। तुमको 2500 रुपया भी देना पड़ेगा। पैसा तो हम क्या व्यवस्था बेटा कर लेंगे, भुजंगी? लेकिन हाँ बाबा एक सुरंगी। कहाँ से देखो लोग? बच्ची, हाँ। तुम पर अगर ये ग्रह नहीं हटेगा, हाँ। तो तुम्हारा ये जान भी ले सकता है। कि माँ के बाबा, ये ना नहीं करियो। इतना ही नहीं, हाँ। तुम्हारा पति को भी कुछ हो जाएगा। ये बाबा, ये बाबा, ये ना नहीं करियो, हाँ, तो बाबा, सुनो। ये। ये निकालो सब जल्दी, हम जल्दी। सब सब हाथ के दे बेटा दीजिए, बाबा, सुरंगी। ये। हाँ, बाबा। तुम पर आने वाले हैं। ये माई के। तुम पर ये ग्रह को भेज रहे हैं। बाबा, ये क्या बेटा बाबा, सुरंगी। बाबा, शांत कर दो। देखो, देखो आ गया ये ग्रह। आ, ये बाबा, ये। आबा का तमन्ना की बाबा, हम जाइ छी। कादा है। हे बउआ, हे बाबू, तना में ना हो, बाबा। बाबा दो नाना, हे बउआ। आहो कना गेला अरे बाबा, हम सब आदमी नाना, छी, बाबा, यो। बाबा हे बउआ, हे। बाबा, यो। हे बाबा। हाँ। बाबा, लियो। बाबा, हम सब दे देलियै अहाँके। के छियै अपने? के शांत कऽ दू बाबा, यो। अपने के छियै बोल? हे बाबा, है काल ग्रह के हम ग्रह के काटने वाला ग्रह आयल छियो। ग्रह के काटे वाला ग्रह। हां एकरा कहै छियै कि ई सब तोहर प्यारा नहीं छो। हाँ, बाबा, हम जल्दी दऽ देली और बाबा। इतना ही नहीं। हाँ। तोहर और जे भी 2500 रुपया छो, 2500 रुपया तो रख। बाबा हमरा सुन। हाँ। तोरा कभी भी बच्चा नहीं है तो माय के बाबा यो है ना नहीं कहियो बाबा यो। तो सुन। हाँ। तोहर जान के तो ई संकट हटा देलियो ग्रह। हाँ बाबा। आप तोरा बच्चा नहीं है तो माय अगर के ई भी बाबा। अगर हटबे ले चाहे छे हाँ। तो जल्दी से पैसा इधर रख। बाबा ये हमरा ओते पैसा न, हमरा 1000 रुपया बाबा यो। 1000 रुपया। हाँ, हाँ। चल गछ। अच्छा, 1000 हम कम से रखबै छी सुन बाबा। दै है 5 ही है। हाँ। लेकिन गछ हम गछै छी। हम देब, हम 1000 रुपया देब हम अहाँके। गछ लेला ना। हाँ, बाबा। अहाँके जहाँ कुटिया या तहाँ हम जाके पैसा पहुँचा देब बाबा, ये विश्वास करू हमरा। आ तोरा की करतौ जे किनाई गराना, किनाई गराना। हे बउआ, हे बाबू। के छी अपने? हे हे सुरंगी बाबा, हे बाबा। हाँ, भुजंगी अपने छी हम। हे एकरा दूगो संतान होलो। हे हेतै। ना ठहरलो हे बाबू। बाबा बोल, तोरा दूगो संतान भेल छलौ जे नहीं ठहरलौ? हाँ हाँ बाबा, हाँ बाबा, हाँ ठीक है कहै छै बाबा। सच बात छियौ। हाँ बाबा, ये से एकदम सच और बात कभी छै। आब हेबो नहीं करतो, लेकिन नहीं हाँ बाबा, है ना नहीं करियर सुन। बाबा, ये कोटा हमरा दे हेतौ, हाँ। लेकिन बड़ी कष्ट से। हाँ। ओहिके लेल तोरा कुछ करे पड़तो। अहाँ जे कहबै से हम कर ला एहिके तैयार छी लेल बाबा। करे के लेल तू तैयार छे? हाँ हाँ बाबा, यो हम सब कर ले तैयार छी, जे अहाँ कहबै। त रुक, गरा काटवे दे। तू छा ऊ हा चल शांत बेटा सुरंगी। हां बाबा भुजंगी, अपना होश में आबि गेला? हां बाबा। सुन, एकरा हेतै बच्चा, समझले? एकरा आयल छलै जे कहि के गेलै जे बच्चा हेतै, लेकिन ओहिके लेल बहुत कुछ करे पड़तै। बोल पूछ एकरा से, तू करे के लेल तैयार छौ? हाँ। है बचिया, है सब धर्म से बोल, है बीच सभा में बोल, है बाबा हो, है जे कहतो से करबही कि ना करबही? हाँ हम कहबै करबै कर बाबा। हाँ बाबा। जे कहबै हम सब कर ला तैयार छी बाबा। त सुन, तू ताबे एतऽ मंत्र के जाप कर, समझ गेले? ताबे हम एकरा पत्थर के लेप कऽ करके आबै छियौ। ठीक है बाबा। समझ गेले? ठीक है बाबा। चल बचिया। हाँ। अगर तू बच्चा चाहे छे तो जे जे तोरा कहबो हाँ बाबा से से करिहे। ठीक है बाबा। चल चल। ये तो 7 पुश्तानी तक हम खबे हमर कनिया ला। बाबा नहीं गेले, बाबा नहीं गेले। गेली से अखन घुमि के एली हन, तभी जे स्नान करबै बुझली। हाँ। आ तब चले के ओतऽ पर। ठीक छै, चल ना खाना पीना खा ले। एते खा लिया तू। ठीक है, खा लेबो एते, चल। हाँ ओतऽ वाली छियै। अरे बहिन, ई के है रे? के है रे? है के छियै? चल तो घर पर। के छियै? है बच्चा, है दूर रहो, अभी बाहर रहो, अंदर में काम चल रहा है बच्चा। दे रे, कोन काम चल रहल? मार हम मार, काम चले घर में। के छियै यौ? जनी बताउ कि ना बताउ? है बच्चा, तू बाबा से मुंह लगबै छै, खरे खरे हम तोरा अखन हम जरा के राख क देबो। अरे बा, ई हमरे उल्टा ले अटैक कर रहल हन। ई हमर घर हमरे पर उल्टा अटैक। हैं? बाज के के छियै, के छियै? है बच्चा, हम तो जूनियर छियो, सीनियर बाबा तो अंदर में हो। सीनियर बाबा? कोन काम चल रहल हन? है बच्चा, तोहर कनिया के ग्रह कट रहल हो अंदर में। कनिया के ग्रह कट रहल हन? अरे आइ त हम तोरा गर्दन काट देबौ। हमरा कनिया के नहि करबी रे। सरकार, हमरा में कोई गलती नहीं है सरकार। उ जे है से उ बाबा है सरकार। हमरा तो 300 रुपया पर रखले है, वही हमरा 3 तोला के चंदन लगा के ई कपड़ा पहना के आ सिखैले हमरा। बुझली? ई देहारी पर है, देहारी पर रे। हां देख देख अंदर में क्या होगा, पकड़ने छो हम। ठीक छौ, ठीक छौ, देखै छै। ए सीनियर बाबा, के छ सीनियर बाबा, बाहर निकल। अरे बच्चा कथी के हल्ला है रे? ए बाबा, तू कथी कर छली घुमा? अरे कथी तू हमरा किया मारे छे रे? ई हमर तोरा हम कनिया के गला उतारे रहियो, तू हमरा मारे छे? रे हमर कनिया छले, कनिया एकर छले तो। हां त जे कर भी कनिया रो हम गला उतारे छलियो। सीधे चीर देबो हम। अरे बाप सीधे रे। पेट में घुसिया देबो हंसुआ। की बुझत रे? जमाना- हमरा घर में ना घुसे घर में, हमरा कनिया के गला उतार दे करा रे, तो घर उतार देबो। तोरा एको गो पैसा नहीं रुकै छलो यहाँ गला उतार। के बुझाउ तोरा? तोरा गर्दन उतार देबो धर से। सरकार हमरा छोड़ दे, मां जाय दिया, हमरा 300 रुपया पे तोरा त हंसुआ घोंघा निकाल है तेना आँख में गजार देबो। देबो सरकार, हम सुनू ना। ओरिजिनल बाबा छी अहाँ के आयल रहू कनिया के हम गरह उतारै ले। हम की आने हमरा गेलियै? कनिया गत गरा उतार रे। हाँ। आई तोरा हम गरा उतार बया कहां साला। गरा सा की कोदार लइया। अरे तोरा कनिया के बच्चा नहीं होई छलो त गरह हम उतारै ले आइ चलियो। आ बच्चा हेतौ कनिया के। तू केना बोलै छी ना बड़ा कनिया के बच्चा होय रे? अरे हम तऽ जानै छियै ने। सरकार ई ढोंगी बाबा है, हमरा कहलक तू तोरा जेना जेना करबो तेना तेना करियो, 3 टला 3 चंदन लगा के 300 रुपया ए, रोज पर। दुनू चोर। हमरा जाय दिया, ऐसा चार 300 खेत में कमाए और पालो सर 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 हमरा जाय दिया, सर सर बाप रे बाप। ए सर सबटा पोल खोल के भाग गेल फंसा के। हे भगवान, टेंगार कोदार ले। हे हमरा छोड़ दिया। पहले गुड़ दे। गलती भऽ गेल, माफ कऽ दिया। तोरा जे ढोंगी बाबा साहब ई जंतर मंतर पिहन के एकरा हर खबर ओहिमे कहने चलिएगा ओकरो दो, ओकरो पाइ देबै आधा आधी, आ दुनू आदमी आधा आधी। पूरा पोल खोल के भागि गेल। तोरा ढोंगी बाबा के तोरा एहन ढोंगी बाबा केनाहिते कथी करे के लंगा नाच नचा के एकरा पूरे समाज में एकरा बेइज्जती करे। लगन जा। हे हमरा गलती भऽ गेल, माफ कऽ गलती दिअ। भऽ गेल। हँ गलती तू केकरो घर में देखै छी जनाना के अकेले तऽ घुसि जाइ छी ना, केकरो इज्जत पर तू चाहैये नहीं को। छोड़ तोरा हम हे सरकार छोड़ दिया, हमरा गलती भऽ गेल। तोरा तऽ हम लंगा हम कऽ देबो, पूरे लंगा बेइज्जती हम बना देबो तोरा। की इज्जत प्रतिष्ठा होय रे? हे सरकार अरे तोहर कनिया कहाँ गेलो? कनिया तोहर कनिया घर में के तू बंद के घर की में भेलो, बाद में भेलो तो देखबै कनिया हम। पहिले घर वाली के फरियावे दे। आ गेलिए ए ताली बताली की भेल? आ की भेलिए? नहीं किछु, हम बाबा पर विश्वास कऽ लेने छलियै, हमरा से बहुत बड़का गलती हो गेल। बाप रे बाप, हमर इज्जत प्रतिष्ठा बर्बाद कर देलक बेलदिया। ये तो लाज नहीं होय छौ, तोरा शरम नहीं होय छौ? ए हमरा माफ कऽ दियौ। जखने मर्दवा घर से बाहर निकलल आ कि काला आदमी के बजा लिया घर में। माथा हमरा ई खराब कर देलक। समझदार भऽ के जे अनजान भऽ जाइए। हमरा माफ कऽ दियौ। की से भला बता जल्दी। हम बाबा पर विश्वास कऽ लेली, बाबा हमरा सब सही सही बात कहलक तो हम बाबा पर विश्वास कऽ लेली। सब जबर बाबा लऽ लेलक। ओ हमरा कहलक कि जे तोरा बच्चा नहीं होतौ कर, उ तऽ हम ओकरा बात में आके फंसि गेली। ओ हमरा कहलक तोर दुल्हा नहीं कमाइ छौ, कमाइ छौ खूबे पैसा नहीं बचै छौ कर, हाँ। तोरा ऊपर बहुते बड़का ग्रह हौ, तऽ हम बात में आके फंसि गेली। बाप रे बाप, बर्बाद कर देलक हमरा ई। उ बाबा ना जान की केने होत एकरा की नहीं। के कोन कोन जबर देली के? कान में के दऽ देलियै, नाक में के दऽ देलियै, पूरा चूड़ी उड़ी सब लऽ लेलक बाबा हमरा। जते देने रहौ नैहरा से सब दऽ देली। हम सबटा जेवर दऽ देलियै बाबा। बाप रे, हमरा बर्बाद कर देलक ई ए बर्बाद। घरबा इहे गहना जेवर हो। हाँ। देखी तो- भैया, हाँ, ई हमर जेवर है, ई हमर बाप रे। जेवर है के माय के। भैया नहीं छलौ बुढ़बा। हाँ, ये दुनू हमर के जेवर बांध के है, छोरा ये। के कितने मार लियो हन पीट लियो हन तब जाके जेवर आय देलको। ओकरा हम कर दो, छोड़ देबै कर दो। ई हमर जेवर हवे के माय। देख मिला ले समीर, मिला ले। कान नाक में गया। ई हमर हवे, ई हमर जेवर है। बाप रे बाप, ये दाता दिनकर तू बचा लेला हमरा। हे भगवान, नहीं तो हमरा ये पूरा जे लाखपति खाकपति बना दी हमरा। ई हमर जेवर हवे। अहाँ केना भौजी ई सब के फेरा में अहाँ पड़ि जाइ छी? ये की बुधियार भऽ के जान के अनजान बनैत रहैए। ई जोड़वा भैया के तऽ सब कुछ विनाश कऽ दितियै आइ। हाथ पर आगि में आगि लगा लेने छलै चावल धऽ कऽ, तऽ हम कहलियै ठीके कहै छै। आ सबटा बात ओ अपने कहै छलै हन कऽ, कहै छलै अहाँके बच्चा दूगो मरि गेल। हम कहै छै ठीके मरि गेल, सबटा बात सच सच बोलै छलै। बुझियौ बुझलियै? एते पढ़ि लिख हो के बुझियौ पढ़लो लिखलो आदमी के दिमाग भसिया बुझ जाय। कान बुझ भऽ जाय की कहै छै हमरा। सब बात पर आइ हम ही खड़ा हैं, घर अंगना में हो रहा है की करते की नहीं करते से अपना समझ से न करते हैं। वही ना, सबटा बात सच अब हर सच हमेशा बोलै मर्दावा छलै। घरे में रहतै। कोनो चीज जे तोरा हो तो किस्मत में उ भगवान पर आस लगा, भगवान पर उ कर्म से भेट है। ई ठक फुसारी वाला बाबा के आब हम फेरी में नहीं नहीं केकरो पर। पर विश्वास करबैयो। कर्म सिर्फ करू, फल के चिंता नहीं करू। नहीं तो अरे धन आइ के हेतै। धन जात, आ इज्जत के इज्जत जात। उठ उठ घर जो, चलो घर जो। ठीक है साड़ी पहन बुझले। हम पहनै। बाप रे बाप रे, जल्दी जो दुनू के जाय कर दे छोरा। ठीक हम जाइ छै दुनू के मार लाठी जे डर हाथ तोड़ दियो ओकरा। टंगड़ी ऊपर आ मुड़ी नीचा को कई बड मार हम ओकरा मारबै। हाँ। ना ना याद हम परा दे। देख लेलिए यहाँ सब पढ़लो लिखलो आदमी सब भसिया जाय है, बुझ कान बुझ भ जाय है। आइ जे टाइम पर नहीं पहुँचतियै तऽ हमरा घर से कते धन दौलत लुटा जाइत आ इज्जत के इज्जत चलि जायत। ताहि दुआरे अहाँ सब सचेत रहू ई ढोंगी बाबा सबसे, नहीं तऽ अहिना अहाँ सबके जे है परिस्थिति से गुजरे पड़त। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखो के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।